कोने गेलियै ये? बोललो कुछ नाश्ता तास्ता बनल? हाँ, बनि गेल खाना। नाश्ता नहि बनेलियै, खाने बना लेलियै जाके। एके बेर खाने? हाँ। कतऽ जाइ छियै गोड़ हाथ धोइ कऽ? जाइ छियै कपड़ा लगबै छियै, बाजार जाइ छियै, बाबा धाम जेबै ने, सामान सब कीन कऽ आनऽ पड़तै ने, कामर लत्ता कपड़ा चूड़ा कनिए लए लेबै। बाबा धाम के सब जाइ छियै? के सब जाइ छै तकर हिसाब बारी तोरा अखनिए भए गेल छौ। तऽ हम नहि बुझि सकै छियै के सब जाइए। अहाँ गेलियै ने, 3 बेर गेलियै, तऽ आब अहाँ कथी के खोज पूछै छियै? हमहूँ जेबै बाबा धाम। आ तू की करै जेबी बाबा धाम? हम बाबा धाम अहाँ जाइ छियै ने देखै लए, तऽ हमहूँ जेबै बाबा धाम देखै लए। बाबा धाम जेबै, ओतऽ नहि, नहि। विशाल करबै, पूजा करबै, नहि, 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 नहि। जेबै घुमबै। नहि नहि, 3 बेर गेली तऽ 3टा छोड़ी लए के एली, आ दोसर बेर जे फेर चलि जाइए एकटा छोड़ी लए के फेर चलि आबी, तोरा हम बाबा धाम नहि लए जेबो, छोटकी के लए जाइ छियै बाबा धाम में। एक बाबा के कहबै हमरा जेठकी में तऽ 3टा छोड़ी देला बाबा, आब हमरा छोटकी में 3टा डीगा डीगा छोड़ा सब दे आ क्लोज। ई बाते छै जे जेबै तऽ फेर बेटिए भए जेतै। नहीं, तोरा रास में बेटिए लिखल छौ गए। 3 बेर तोरा पलकी हम ले गेलियो, 3 बेर केना कि कान पकड़ के खींचने 3टा छोड़ी चलि एली। हाँ, हम जेबै तऽ छौड़ी नहि मांगबै, हमरो लए कऽ चलू, हमहूँ पूजा करबै, हमहूँ देखै लए जेबै। अहाँ दुए गोटे कथी लए जेबै? तीनू प्राणी जेबै कहू तऽ कते नीक लगतै जाय लए। ए बाप रे बाप, गए नीक वाली गए, 3टा छोड़ी के बियाह के दाम बुझने छी। ये चलू ने, ये हम कखनी से तैयार भए के। हाँ चले ना। चलू। बाप रे। आ कथी के बहस होइ छै ओतऽ ये? नहि किछो, चलू। हमहूँ जेबै, हमरो लए कपड़ा लए के। ए कथी के तखन तखन या कतौ बाजार हटिया बाजार जाय लगै छै तऽ दुनू टा के ई कथी यहाँ बीच में करैत रहै छै दीदी? अहाँ आरके हम कहलियै जे अहाँ आरके जेबै तऽ हमहूँ जेबै, तऽ कहै छै नहि अहाँ नहि जाउ। तऽ यहाँ गेलियै 3 दाब 4 दाब गेलियै बाबा धाम, तऽ यहाँ के बेटी भेल 3टा नहि, आ हमरा अखनी तक एकोटा बेटा बेटी कुछो नहि भेल छै। हमरा लए जाइ छै अहाँ जह जह अथी जरे के भसम भेल जाइ छै, मरल जाइ छियै। कथी लए जरबै? लेकिन हमहूँ जायब बाजार जेबै तऽ हमरो लए कपड़ा लए कऽ आबै छी से हम कहि दै छी, नहि तऽ हम ठीक नहि। ये उ जायत तऽ हम नहि जायब से कहि दै छियै बाजी। अहाँके बेटा चाही या नहि चाही से कने कहि दिअ, नहि तऽ यहाँ ओकरे लए कऽ रहब, हमहूँ अपन नैहरा चलि जेबै। यह तऽ बात छै, सर सगुन के कतऽ जाय लगै छै तऽ ई जे छै नक भेमी। नक भेमी उ नहि छै, यहाँ छै नक भेम। अहीं सर पर चढ़ेने छै, उ तऽ जतऽ ततऽ जाइत रहै छै, तऽ अगाड़िए मे बिलाइ जकाँ रास्ता काटैत रहै छै। अहाँके बिलाइ नहि, अहाँके रास्ता बिलाइ काटलक थोड़े। अहाँ अहूँके घरवला छी, हमरो छै, तहन हमहूँ कहि रहल छियै। कहि रहल छियै तऽ अहाँ कते दाबि लऽ गेलक, हम अहाँके कहलहुँ किछो? तऽ अते दाबि तऽ अहाँ रहबे नहि करल रहियै तऽ कहलियै रहबे केना? नहि करल छलियै, नहि रहल छलियै तऽ अखनी एलियै ने आब। एहिठिना एहिठिना कहना छै मोर मन नहि पतिया सौतनी के टांग झुलते जा। तोरा जे कतौ जाय लगै तोरा काट किया करै छौ ये? हमरा काट कथी लए करतै यार? हमहूँ जेबै, लेकिन जतऽ जेबै अहाँ ततऽ जेबै, हमहूँ जेबै भोला बाबा पूजा करै लए, लेकिन हम सादा ब्लाउज सिबै लए छै, साड़ी लै लए छै, सारा सामान, चूड़ी अथी वाला 3 कलर के चूड़ी पिन्हबै। और तुम जे जहाँ से एकरे लए बाज ना, ओना पड़ा में नहीं तो बाजल चूड़ी वाली छोड़ी गए। अच्छा लिए अहाँ यौ, हम जाइ छी। ये ये एवरी दाबी जाइ छियै शुभ शुभ के, ओहिमे जे छोड़ा हेतै तऽ अहाँके छोड़ा भेल ने, अहाँके बड़का माय कहत ढुनमुन ढुनमुन अगाड़ी पछाड़ी करत, छोड़ा के अहाँ कटोरी मे के भात खियाएब, आ छोड़ी सब कहै छै से बियाह के विदा कए देबै, वएह छोड़ा ने अहाँके काम देत। कतौ जेबै सामान लै लए, लेकिन हम जाइ छी घरमे काम करै लए छै, सामान हमरो लए के आब, हम ओते नहि बुझै छी। कहै छै दिन भरि कराय दक्षिणा हराय।